की जाने एहि जन्ममे हम माय बनबै कि नहि बनबै। हमर कोन गलती छै? भगवान एकटा धिया पुता दऽ दैती तऽ एते सुनऽ पड़ितै। धोचिया सब हमर दाइ दिया सब अपना धिया पुता भऽ गेलै तऽ कहै छै दर बनै छै। हमरे एकटा भगवान नहि देलकै तऽ हमरा सब दिन राति उलहन दैत रहै छै। मुँह हाथ देखिए तऽ चमकबैत रहै। बजनिया के देखी, बजनिया के देखी, अपना हाथ में छै। जहिया भगवान करते तहिया दे। की भेलै भौजी? आँय, किछो। केला उदास छी भौजी? केला कानै छी अहाँ? एकटा धिया पुता लगी हमरा सब पड़तै दैया, अहाँके नहि बुझलियै। तऽ भगवाने के कृपा छै भौजी, एते कनबै तऽ हेतै? दोचिया सब दै दिया सब हमरा बजनिया बजनिया कहैत रहे। दोसर के कहला से की हेतै? अपना जानते तऽ हम सब जगह देखा सुना के लिए सब किछु करबे करै छियै। बइयो से जतबा पार लगैया तते करबे करैया। आब की करियै? नहि भौजी, अहाँ उदास करू। बुझलियै, भगवान के कृपा छै, जे होइके रहतै ने हेबे हेतै। खाली भगवान पर अहाँ धीरज रखू, बुझलियै? भगवान पर भरोसा अहाँ करियौ। ए, की ले कोन छी अहाँ सब? की बात भेलै? कथी दिक्कत है? ने भौजी काने। की भेल अहाँके? भेल की? अहाँ तऽ चौक चढ़ा पड़ै छी, अहाँ की बुझबै? घर में तऽ हम रहै कहबै छी, तब ने बाड़ी बुझबै। झाड़ी में तऽ हम जाइ छी, मम्मी सबके ठोला तऽ हम सुनै छी। अहाँ तऽ चौक चौराहा पर जाइ छी तऽ सब रंग के लोग लग जाइ छी, तसबाई करै छी, कहै कथी है लोग? चाय फूक के चलि अबै छी। लेकिन दोचिया सब हमरा बाजिन बाजिन कहैत रहैया तऽ हम नहि जनै छी हमरा पर की बीतैया। अहाँ टेंशन नहि करू। ओनाहिते लोक बजै वाला एक सौ बहाना बात बजै है, ठीक है? अहाँ बिल्कुल उदास नहि हुए। जे होइके हेतै ने से होइत रहतै, टेंशन नहि लिअ। आ हमरो कतहु जाइके, जाउ तऽ अहाँ खाना बनाउ तऽ जे समय पर सब कुछ भऽ जाइ। लिअ, हमरो कतहु जाइके है तऽ अबै छी हम। केना करिए हमरा घर परिवारके मैटर? सब दिना सबेर सबेरके टाइममे उठि कऽ एके गो बात सुनऽ पड़ै हमरा, आ सब दिना एतबे बात सुनऽ पड़ै कि यानी ई प्रॉब्लम है, ओ प्रॉब्लम है। आब की करिए हम? हमरा परिवारके मतलब बच्चा लए उलहनो सुनऽ पड़ै है। की बात मतलब आब दिमाग हम की लगाउ कि कोन केन्हर मे जाउ? की बात है भैया, बड़ी दुखी बुझाइ छौ, भन भनाइ छौ, कथी भन भनाइ छौ? की कहिए भाईजी, एगो एना समस्या भऽ गेलै कि मतलब हमर परिवार है ने, ओकरा मतलब धिया पुता लए लेडीज वाला बात नहीं है, तब बाते बात में कुछो कुछो कहि देला। ओ सुबह शाम सब दिना सवेरा भोर बुझे नहीं है। आब कनैत रहल टेंशन में। कथी भेल धिया धिया पुता नहीं होए मतलब। अच्छा, तोरा धिया पुता नहीं होइ छौ से बात हौ। ओहि बेंगा टोल पर एगो बाबा रहै छै, बड़का प्रतापी बाबा है, बुझलह? हाँ। बहुते आदमी गेलै ओकरा लग तऽ बहुते आदमी के धिया पुता भेलै ग। मतलब काम होए है बाबा काम एक करे है? नंबर बाबा है, देख ले तऽ एक एक फूक मारता ने तऽ बुझ तोरा हेबे टा तऽ कनी करतौ। बताबऽ ने तऽ, एड्रेस सही सही दे ने, हम कनी हाँ। जल्दी में छी तऽ। बेंगा टोल है ने, हाँ। ओहि टोल पर पूछो, ककरो से पूछ लेबै, 10 कोस में के ने जाने है बाबा के नाम। तऽ बुझलह? हम जाइ आइए, चलि जाउ तऽ। ए हाँ, त्रिकालदर्शी बाबा है, बुझलह? तऽ जा ने तू ओकरा लग, कनिया के लऽ ले आ तू चलि जा। आ दुनू प्राणी जेबह ने आ बाबा के अपन समस्या बतेबह तऽ जरूरे बच्चा हेबे टा करतौ। लऽ जाउ हम तऽ एकदम ओहिए लऽ जरूर। जाउ। बेली वाली कतऽ चलि गेलै? बेली वाली है, एगो हम छलियै बैठल नहि दूरा पर, बेंगा टोल पर एगो बाबा है। एक आदमी हमरा एगो भाईजी छलै जाने पहचान के, बतौलक से एगो बाबा बढ़िया है। तऽ अभी तैयार हो, अभी जल्दी चलू। की करबै ओतऽ जाके? चल के देखा दै छै ने, अपन मन के तऽ भड़ास कम से कम हटा लेब ने, जे तकलीफ एते होइ छै। जगह देखा सुना के लिए हुआ। कहूँ ओकर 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 महिमा हेतै, कहूँ शूट कऽ जाइ बात ओकर तऽ भऽ सकै तऽ काम भऽ जेतै अपन। तऽ तैयार हुआ जल्दी। ठीक छी, कहै छी तऽ चलै छी। सुनू ने दाइ। हाँ भौजी। कहलियै भैया कतहु कहै छथिन हमरा जाय लेल, तऽ अबै छी कनि देरमे, अहाँ घर देखैत रहब की? ठीक है, जाउ। रहब नीक जकाँ। जाउ। मन हो तऽ भानस कऽ लेब, ने तऽ रह देबै, हम अपने आयब तऽ करब। कऽ लेबै, हम कऽ लेबै, जाउ। ठीक। क्लीं फट स्वाहा, ओम क्लीं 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 क्लीं फट स्वाहा। बाबा, ओम गोर क्लीं लगै क्लीं छी। फट गोर लगै छै स्वाहा, बाबा। ओम क्लीं क्लीं फट बाबा, स्वाहा। गोर लगै छी। गोर लगै छै बाबा। खुश रह, खुश रह। की समस्या है तोरा सबके? कनी एना है कि मतलब हल्का समस्या ई है कि बाल बच्चा वाला बात है कि नहीं हो रहल है। की कहै छी बाबा, यहाँ एक बेर अपने से आशीर्वाद दियौ, आ अगर अहाँके महिमा हेतै, कृपा हेतै, भऽ सकै भगवान एक नजर देख दे हमरा सबके। महिमा बाबू हमर नहि छह, बुझलह? महिमा तऽ एके बार हमर छौ। बाबा, 8 साल बियाह के भऽ गेलै आ 8 लोग साल हमरा शादी के बाजिन भऽ गेलै। लोग हमरा बाजिन बाजिन कहैत रहै छै। ये तो बहुत बड़ा समस्या है। बाजिन कहता है, अब कौन कहता है कि बच्चा नहीं होगा? होगा, यदि परमेश्वर का कृपा रहे और आशीर्वाद रहेगा तो अवश्य बच्चा होगा बालक। बाबा, किछु एहन करू जे हमरा धिया पुता भऽ जाय, बाजिन सुनऽ के मुक्ति मिले। ठीक है बालिक, हम देखते हैं अपना अंतर्नेत में। तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम फट स्वाहा। बाबा किछु बजै हौ सेवक, हौ बाबू, हौ तू जाने ला चाहे छ कि एकरा की भ रहल छै आ किया बाल बच्चा हाँ, बता संतान दह। प्राप्ति नहीं भ रहल छ। बता देना बाबा। हौ सेवक, तोरा घर के चारि घर हटि के एगो एहन आदमी छ व्यक्ति जे एकर कोखि पर उ जे है एहन चीज बैठा देन है जैसे एकरा संतान प्राप्ति नहीं भ रहल छ, मगर ओकर निवारण हम ढूंढ लेलियै। एकरा संतान प्राप्ति हेतऽ और निश्चिंत हेतऽ। बाज तू की हमरा कुल देवता के तू दक्षिणा में बाबा चढ़ेबह? जे कहबै से हम चढ़ाबै ला तैयार छी, हम दुनू प्राणी खाली धिया पुता भऽ जाए। तऽ ल तोरा हम अपन कुल देवता के नाम से हम तोरा जड़ी दै छियह और उ जे तोरा कोखि पर जे बैठा देन है ओकरा आ ओकरा बान्हि देन है, ई जड़ी से ओकर खुला भऽ जेतै रास्ता, तोरा संतान प्राप्ति हेतै। ओम तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम फट स्वाहा। ल एकरा आँचरा में बांधि के आराम से रखिह और साँझ में धूप अगरबत्ती देखा के गंगा जल से अभिषेक क के ओकरा कुल देवी के नाम से ग्रहण कर लिह। तोरा ठीक 6 महीना बाद पता चल जात कि तोरा गर्भ में नन्हा मुन्ना से संतान तोरा गोद में हरा भरा खिलतौ। कहली बाबा दुनू आदमी खबै कि असगर? नहीं, तोरा ई खाय पड़तौ। ठीक छै, आरो किछु करऽ पड़तै? जा, हमर आशीर्वाद है और हमर कुल देवता के आशीर्वाद है। चल जा, ठीक है गोर बाबा। लगै छी बाबा। खुश रह। जा। ओम तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम।